साला शादी नहीं होगा तो हाथ दाह करके हम मर जाएंगे, मर जाएंगे। नहीं जीना है हमको, इसी में हम कूद के जान दे देंगे। मटिया तेल पहले छिड़क लिए हैं, अब मरने दीजिए, मरने दीजिए हमको। हैं क्या समझता है? के दाई ई की कर रहल है? याओ याओ। नहीं। सुनल बुआ याओ। नहीं। याओ यो की हमरा कर मारे रहल दिया। छी? ये की हमरा करे मारे छी? दिया। पागल तागल भऽ गेलै नहीं। गई मेरे अरे नहीं बिया है तो सार के यहाँ में हम आएंगे में जेबी हमरा। की करे छी? हम सने सने गेलो, हम मर जाब झरे। नहीं, ये भौजी। बाबूजी छथिन ये। उ छोड़। छोड़ हट। नहीं। पागल भऽ गेल हो ना। हां, अरे झरे कमर अहाँ बात नहीं पूछै छी। अरे छोड़ो। सर केहन छी अहाँ? हां, कला मरे छी या? मारे दिया, मारे दिया हमरा। कथी ला मर दिया अहाँके? जब साला हमर बापे ने कुछ बुझाया बात कथी तो ला? मैंने जब सामे मर गया ई की केना छी तू? काका, हिनकर बेटा देह में आग लगा के मार बाप दिता। रे बाप, ए हम के तकनो हा। एहन कहूँ लोग के लगा देखियो तो आय लह लह करे है बाप आग। रे बाप। अगर कुछ देर हमरा देर भ जेतै आरो त अहाँ त मर अहाँ जेतै। कथी ला भौजी बते बचेलौ? कैला ने कथी ला बचाउ? बचेलौ? बचाउ कैला ने? मारे दैतौ हमरा। अरे साला के जियो के कोन फायदा? अरे कैला मारबै? किया मरबी? किया मरबी तू? अब आहे कहियो भरि गाँव में हमरा दुनिया के जते छौड़ा छलै सबके बियाह भऽ गेलै आ हमरा अखन तक बियाह शादी नहि भेल। आय, के बतू कहिया जकाँ गे? महकि गेलहुँ हम अखन। आय, आये बौआ, त अहाँ बियाह के कारण आगि लगा के मरै छलियै या आत्महत्या करै छलियै? तऽ की करू? है की सने करू? तैं गेलहुँ अहाँ? हाँ। कहे नहि करू कह या जादव जी संत आ बहु बिना केकरो नहि अरे बुझलियै, जब किस्मत में रात लिखल अहाँके शादी त आइ ने काल्हि होबे करत। ऐ, कथी सबटा कांडा गलती में एकर है। ठीक है। सबटा गलती अपना भर त बुझा क्या गो लगेलियो अब अरे छाटि की लग भेलै? गलती कथी लए हल्ला गुल्ला भऽ रहलै? की भेलै आखिर बात की भेलै? की कहियो बौआ, बस शादी नहीं होइत रहे, ओहि लए के जमाई के लगा के मरि जा। अरे तोरी बे, शादी नहीं भऽ रहल ओहि लए कहे लगा के मरि जा? हाँ। रे चुना लाल, इधर सुन, इधर सुन। से कहियौ ना। की भेलै? पहुँचायल छी चा? अरे की भेलै? मर जेबै तऽ केकरा की होतै? बियाह नहीं होते तक मरि जेतै कहीं। इधर आ, इधर। मरब नहीं तऽ की करू? एनी- जियो के कोनो फायदा नहीं। आय, जेकरा बहु नहीं है कन उ मर्दाबा रंडवा भऽ के कते दिन जीते? आय, गई तो या कते दिन बतू जगह महकत में घुरते गलिए तऽ गलिए। बियाहे खातिर आग लगाबे के अने कोशिश कौन केली, हाँ। मरला से बहु मिल जेतै? तऽ हैं बड़ी बियाह दान। देख चुना लाल, एगो बात कहियो तोरा? आय कहियो, बोल ना। अरे बाजा ना यार, समझा दी बउआ, समझा दी कनी। हमरा पास एकटा साय रहे, बुझली रे चुना लाल? बाजा ना। हाँ, हमर साय रहे कन। अच्छा। एकदम पातर छीतर गोर ना रहे कन। ओ। सुंदर देखे में। अच्छा। तऽ हम चाहले कि एकरा से बियाह करा दिए तऽ नीक रहिते ना। गनिया गे, है है है, अखन बियाह नहि भेल। अरे तोहर साय रहा? हाँ, कुमार बार है। यानी कि तू सोचे छै कि हमरा से बियाह करा दी? हाँ हाँ। जय हो, जय हो, जय हो मंगला भैया, जय हो, जय हो। अरे ए, जा जा, हे हे, कपार के लगा, कपार टांग मत टूट जा, टांग मत टूट जा। मंगला भैया। हाँ हाँ। जल्दी से बात विचार आगा बढ़ावा, हम चाहे छी काल्हि हुआ बियाह से हमरा आइए भऽ जाए। अच्छा अच्छा। चट मांगनी पट एते बियाह भऽ धर जेतै, फरो बढ़िया ने, एते धर फरो ना। जाइ छै अपना ससुर से बात करबे आ बात कऽ के बस बियाह फाइनल कऽ देबै। यो बौआ। हाँ। जब एहन तरह के बात है तऽ जाओ बात फाइनल करू आ एकर बियाह करबै, नहि तऽ कहियो आत्महत्या कऽ के मरि जेतै। ओ नहीं तो हम कते दिन से रखल छी बहु बिना, बहु नहीं आय तऽ हम खखनायल रहै छी लोक के बहु। अच्छा ठीक है, आब जाओ तोहर अहाँ बियाह बात भऽ कऽ जेतै। के हिनका कहि देबै। ठीक ठीक है। भऽ जेतै भाई। एकदम भऽ जेतै। फाइनल है। हाँ हाँ, जाइ छै अपना ससुर से बात करबै आ तकर बाद तोहर बियाह फाइनल करा दै छी। ए, नाम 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 नाम, आब तऽ हमर बियाह हेतै। नाम नाम, आब तऽ हमर बियाह हेतै। नाम नाम, हे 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 हे, अपन बहु साथे नचबै, हे हे, अरे बहु साथे रहबै नाम नाम, अरे बहु साथे सुतबै नाम नाम, अरे बहु साथे खेबै नाम नाम, अब सोहागरत मनेबै नाम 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 नाम। ना घूप चुप गे, ना घूप चुप। हाँ बाबू। एक गिलास पानी लगाए, पानी ला। खोखी कतनो कतार के उठ जाय है, कखनो कतार के खोखी उठ जाय। रख रख दाय। हाँ बाबू। कहलियौ कि पढ़ाई लिखाई तऽ तोहर कम्प्लीटे भऽ गेलौ? हाँ, भऽ गेलै। आँय, तऽ आब तोरा की करे के विचार हौ? कहलियै से गे कह। जीजा के ग्रेजुएशन करा दै लए। की कहली? जीजा के कहलियै ग ग्रेजुएशन करा दै लए। ग्रेजुएशन करबे भी। हाँ। तऽ लेमहान के सबटा बात कहलही? हाँ, हम कहि देने छियै जीजा के। देखी, हमर लेमहान जे छै का आँय, घर के गार्जियने बुझही का, जे किछु दिक्कत हो से सब ओकरे कही है ना। अच्छा। हाँ, ऐसे आगा पढ़बे की पढ़बे की पढ़तै से तू दे। बाबूजी। जीजा। गोर लगै छी। आँय, नाम लेलिए नीक रह। शैतान हाजिर भऽ गेलै। की कहलियै, की कहलियै? रे वएह कहलियै जे नाम लेलिए शैतान हाजिर भऽ गेलै। देखू, फेर अहाँ की बजै छी? आँय? रे हम अहाँके थोड़े कहै छी कुछो। तऽ कहावत में ई बात है ना कि नाम लेलहुँ आ शैतान हाजिर भऽ गेल। ओ से बात है। लेमहान, हूँ, वएह बात अखनी बतियाइ छलै का घुप चुप से है ना। की? तऽ पढ़ाई जे कंप्लीट भऽ गेलै तऽ ई की कहै जे ग्रेजुएशन हम करब, बुझलियै? ग्रेजुएशन छोड़ू। हाँ। आब एकर शादी बियाह के बारे में सोचू। केकर शादी? अरे अहाँ के विवाह, और केकर? लेमहान। हाँ, बाबूजी। कतऽ से शादी विवाह करबै का? आँय, आब अखनी हमरा जे खेत में सबटा गहूम लगले है, पहिले गहूम सब कटे दियौ, ओ गहूम बेचबै तऽ कते पैसा होइ है, आ ओहिके बाद जे धान बेचने रहियै से 13,500 रुपया ग्रामीण बैंक में रखने छियै, सब मिला कऽ देखबै तब जे बियाह के बात हम अगाड़ी करबै। बाबूजी, अखनी किछु नहि। ओकर चिंता अहाँ नहि करू, सब कुछ अहाँ हमरा पर छोड़ि दियौ, हम एकर बियाह जे धूमधाम से करेबै। जीजा। बुझली? हाँ। एक मिनट अनियौ। एनियौ, कहू की कहै हम छी? जे छै से हम अहाँ संगे शादी करला चाहै छी। आँय, अहाँ दोसर के साथ हमरा शादी करबऽ जा रहल छियै। हम अहाँ बच्चा के माँ बने बने वाला छी। आँय, आ तब अहाँ दोसर के साथ शादी हमरा करला चाहै छी? आँय? अरे साली जी, एकटा बियाह तऽ हमरा पहिले से भेल है, अहाँके बहिन के हम रखने छी, एकटा बहु तऽ हमरा सम्हरि नहि रहल है, आ दोसर जे अहाँ से बियाह करबै तऽ दोसर के केना सम्हारबै? ओनाहि तऽ गाँव घर के लोक सब दुसतै हंसतै। तऽ ताहि टाइम अहाँ नहि सोचलियै? पहिने नहि सोचलियै? आब हम मुँह देखाबै के लायक नहि छी? आँय, तब हमरा दोसर के साथ अहाँ शादी करबै लए जा रहल छी? नहि, हम अहीं के साथ शादी करबै, हम ककरो साथ नहि देखो करबै। साली जी, बात समझे के कोशिश करू। हम नहि बात तात कुछो नहि अभी हम बच्चा समझब। 3 महीना के पेट में है, 6 महीना के बाद 9 महीना के भऽ जायत, फिर बदनामी भऽ जायत। ताहि दुआरे हम चाहै छी कि बच्चा होय से पहिले अहाँ के बियाह करा देती, ताकि हमरो जान से छुटकारा अहाँ ताहिसँ मिल जाय। पहिने हम चाहै छी कि शादी दुनू कोइ कऽ लिअ। हम शादी नहीं करब अहाँ से। एकटा लड़का हम देखने छियै, बुझलियै, हाइट में कनी छोट है, लेकिन बुझियौ बड़ी नीक है। हम नहीं करब, हाइट के छोट रहू आ बड़ा रहू, हम जब करब तऽ हम अहीं के साथ शादी अरे करब। यहाँ बात समझे के कोशिश करू हम ना। नहीं समझब कुछ नहीं। ना घुम छौ। हाँ बाबूजी। की गुंधुन गुंधुन कोना में जाके उहे करै छी कहलियै का? कि एहि बेर ग्रेजुएशन करा देबै, बुझलियै? हाँ हाँ दाइ, लेमहान जे कहै वएह बात कर, बुझलही? कियाकि हिनका हम घर के गार्जियन मानने छियै। हाँ हाँ। मेन गार्जियन तोहर नेमहाने हौ का, बुझलही? आब जे कहै छथिन ओ बात सहिए कहै छथिन का। आब जे करेथुन से तोरा लेल अच्छे करबेथुन ना। आइ हिनका गार्जियन मानने छियै तऽ आइ तक हिनका रोकलियै? तोरा कहियो 12 बजे रातिमे लऽ जाइ हौ, 3 बजे भोरहरियामे लऽ जाइ हौ, कहियो रोकलियै हम? नहि नहि। रोकलियै कहियो? आइ कियाकि गार्जियन समझने छियै, हिनका पर हमरा भरोसा है। आइ जेना मान के जे महीने के लेखा भेलै। देखियौ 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 बाबूजी, की बजै छियै? अरे ई हमर साली भेलै ना, बहिन थोड़ी भेलै। जिम्मेवारी देन छी नेमान अहाँ के ऊपर में। अच्छा, तब ना। अच्छा। नी फिकिर हम लऽ के बैठल रहै छी घर पर, आ यहाँ जे काज है से कर करबाबैत रहै छियै। हाँ, हाँ, हाँ। आँय तऽ दाइ, जे लेमहान कहू सएह काज कयल कर, बुझली? मेन गार्जियन छथि। हाँ, जा जा लेमहान। हाँ। ग्रेजुएशन कऽ कऽ आ यहाँ के मन है शादियो विवाह कऽ दिअ तऽ कऽ दिअ, कऽ दिअ, हमरा तरफ से फ्री छी। तऽ तैयार छियै ना? हाँ, तैयार। कोन मंदिर में करबै बियाह? रे गरचनु देवता के मंदिर में कऽ लिअ ना। नहि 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 नहि, ओहिमे नहि, ओहिमे नहि। ढेलमारा गोसाई के मंदिर में। हाँ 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 हाँ, ओहिमे, ओहिमे जे ढेलमा गोसाई के मंदिर में जाके आ बस ढेला मारि के आ बियाह दुनू के हो जेतै। ठीक है, तब तब डन रखू बात के, ढेलमारे गोसाई के मंदिर में विवाह होते। दुल्हिन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हिन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, ससुर गलिया हो भैसुर गलिया, ससुर गलिया हो भैसुर गलिया। दुल्हिन सासू से बोलिए मधुर बोलिया, दुल्हिन सासू से बोलबै मधुर बोलिया, दुल्हिन धीरे धीरे चलियो ससुर गलिया। आब ये बौआ कहू। मन खुशिया ना आब तऽ बहुते मन खुशिया हाँ हाँ आब तऽ खुश छै ना हाँ ठीक छी आँय? हम खुशी छी खूबे हाँ बहु किया तऽ बहु सन के मिलल तऽ खुश केना नहि रहब बहु सएह सन तऽ के बात। बहु मिलल आ हाँ, पाँच हाथ के। चुनालाल अब कोनो तकलीफ नहीं दिए है बहू के तोरा के दिक्कत नहीं देबै देखियौ कते हाँ, हाँ। अहाँ छी छोट खुटी के कनिया अहाँ पाँच हाथ के भौजी कनी कनिया चलि अलिया बक ठेला करा कहीं के नहीं तोर। जा आशीर्वाद दिया यहाँ सब अच्छा अहाँ जुग जुग जियो जुठा सियो आ हाँ, धिया पुता हाँ, आशीर्वाद बाबूजी। दीजिए हमरा आशीर्वाद बेटी के तऽ बुझियौ कि अहाँ जे है गोर लागै छी। जिंदगी सवार देलियै जिंदगी सवार देखियौ ई देलियै हमर फर्ज छलै कन बियाह शादी कराबे के आब करा देलियै जाओ जाओ अंदर जाओ जाओ दुनू गोटे अंदर जाओ जाओ चलै अंदर। छी चलू जाओ घर में आओ। जाओ जाओ आओ जाओ अहूँ सब जाओ अच्छा पाहुन हाँ अब कहलहुँ कि चलू ने अहूँ के टेम्पू पकड़ा दै छी टेम्पू पकड़ा दै छी हाँ अपने टेम्पू है की हाँ हमर भाई के टेम्पू है कन ओ कोनो बात नहीं कोनो बात नहीं हाँ। पाहुन की? ये सब अहाँके तऽ गार्जियन हम मानै छी गार्जियन हाँ, हाँ, हाँ। कखनो यहाँ एलियै 12 बजे राति में 3 बजे भोरहरिया में बाबूजी की बजै छियै 12 बजे 12 बजे कथी केलियै हन हाँ खाली 12 बजे 3 बजे भोरहरिया रटित रहै है रे यहाँ के अपन आदमी हम बुझै छी घर के गार्जियन बुझै छी अरे 12 बजे जाइए चाहे 3 बजे भोरे तो ओकरा ट्यूशन पढ़ावे ला न लऽ जइयै जे होय ठीक है चल चल समझी आउ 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 ई कोन मिलन होइ छै अरे समय छोट छथिन ना हमरा बेटी के नीक जकाँ रखबै हाँ निके जाके रहते आ पोता हमरा भऽ जेतै तऽ खेलेबै कोना दे आइ नहि खाइ दे भगवान भगवान गे दैया गे दैया बुआ कते खुश छै देखता होबे करतै का अरे जब बियाह भेलै तऽ धिया पुता होबे करतै बियाह चल, जब भेलै धिया पुता होबे करतै हिनकर नाति नातिन होबे करतै हाँ, हम तऽ कहै छी खाना पीना खाइए के जैतथिन चलै छी ठीक छै ठीक ठीक छै है ना? ठीक छै, हाँ। बाबूजी हाँ। आप तो खुश छथिन ना हाँ खुश आँय? छी कन्या ई बाकी केना करै छल अपने हाथ से हाँ तो आँय? अहाँ नहि पड़ती तऽ बाकी आत्मदहन करै छलै हन बुझत हिनकर बेटा आब जाके शादी बियाह भेलै आब नीक बात भेलै हँ आब बसतै रमतै कनिया तऽ नीक रहतै ने बढ़िया हमरो बड़ दिक्कत होइ छलै आब जल्दी से एगो पोता पोती भऽ जेतै कि बैठ के खेलाबैत रहतै हँ ये की भेल ये की भेल जा जा उल्टी होइया जा बुझियौ की भेलै भौजी कनिया की भेल यै मन घूमे मन घूमे हँ पुछियौ ने कनि भौजी नीक जकाँ की सब ये होइया? हमर मन घबरा जेना गेल मन हैया खट्टा खैतू पेट में केना कहाँ होइया अजीब से और की मन करे हा मन करा कुछ नहीं करू सुतले रहू आ कतौ से खट्टा आनि के दैते तऽ खा लैती पेट में केना कहाँ ओ गुड़ गुड़ अचार दाय खेबै गे दाय उल्टी भेनाइ मन घूमै है आ खट्टा खाइके ई लक्षण तऽ ओहि महिला के रहै है जेकरा पेट में धिया पुता रहै छै ओ भौजी कहलहुँ अहाँ घर में अचार है हाँ कनि अचार आनि के छै, दियौ अहाँके अचार के बिया नहि देब दियौ यौ बौआ की भेल अचार अचार किया खोदे छी गदैया गदैया हमरा कनिया कहलकै नहि खट्टा खाइ चुप रहो खेला करा तो बुझे छी दिमाग नहीं है यौ की? दिमाग नहीं है बियाह कर ले अखन तक बच्चे वाला दिमाग यऽ अरे बाप कहलुआ हम की जाने गेलियै कि सुनली कोन ने अहाँके कनिया की की कहलक की कहलकै उल्टी करे के मन की करे खट्टा खाय के मन करे हा मन घूमे हा हाँ एकर मतलब बुझलियै की भेलै अहाँ के कनिया पेट से हा पेट से अरे है चूड़ी के अरे तोर बहिनी पेट से है हाँ बुझा बाबू बाबू दिया के दिया जा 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 बाबू बाबू जा जा चुनालाल बउआ बउआ यो बउआ चुनालाल बउआ यो बउआ चुनालाल बउआ नहीं नहीं हमर बहू हमर बहू पेट से नहीं भऽ सकैया हमरा बहू के पेट में एक मला बच्चा है नहीं सकैया यो यहाँ के बहू पेट से ई ई ई सब हमरा फसायल गेल हन फसायल गेल हन आय औगतियाल छली बियाह ला त औगताव आरो आइयो भौजी अखन हम सोहागो राति नहि मनेलहुँ आइ से आ कहिया? केना एकरा पेट में बच्चा भऽ गेलै ये आइ एहिके मतलब छै हमरा फंसा के बियाह बेंग करे। मछली जी का कम कुद को आ जाओ फोन कर के पूछियो अहाँ ससुर से कि के ई बात केना है मोबाइल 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 लो मोबाइल लो, मोबाइल लो अखन के हमर ससुरवा के फोन करै छी ससुरवा के या ई बच्चा के आ तेहन बेइज्जती करबै तकर बाद से हम कह त गे दैया गे दैया जब एहन तरह के बात छलै ह त पहिले ना कहितै आइ दोसर के गला में फांस लगैतै हेलो हेलो है है ससुरबा साला। आइ लेमहान, की बोलै छी अहाँ? है, सही बोल रहा हूँ। जल्दी से जल्दी आइए हमरा घर पर, जल्दी आइए। रखती है माय। जल्दी से आइए। हाँ। ए, की भेल से? अरे रखती है, जो आइए बताएंगे हम यहाँ पे आइएगा तो। ठीक है, रखती है। कथी भऽ गेलै? रखती है। ठीक है, अबै छी हम। ठीक है भौजी, रखू फोन, रखू। बाबू, बाबू, गरासा लावा, कत्ता लावा, टेंगारी लावा, आ सार के पिजा के आ सोजा हला दे। हैया लिअ, जेना फाड़ गया तो हैया। इसे मरतै बाबू, सोजा तू में छुरा चाहे। हमरा मारि दे, हमरे मारि दे तू, हमरे मारि दे। तू छहक, तू छहक। जेना फाड़ भाई लिअ। जरना नहीं, ससुरबा के भरबे। जा जा जा, ये हाथ नहीं करब बौआ, यौ के। नमहर, की बात, की बात? अहाँ कहिया कोई बाप रे! दुइया फाइट में पाइट पाइट भर ले। हाय, अगर चार फाइट और ले जेते त हाय हाय नहीं भरे लगे, हाय हाय नहीं भरे लगे। लेमहान, लेमहान। छोड़बै नहीं तैयो, तैयो छोड़बै नहीं, तैयो छोड़बै नहीं। आइ ले। हाय, नहीं नहीं, मार देबै एकरा, मार देबै। की भेल? आइ पगला गेली हन? की बात भेल? एक बात कहियन? आँय? अगर बेचारा बियाह करलक, अथी छलै हन, हाँ। जल्दबाजी में छलै, तऽ हिनकर ई मतलब तऽ नहि बनै छै कि केहनो लड़की से शादी बियाह करा देतै। आँय, तऽ हम आज है बच्चा ग्रेजुएशन के तैयारी कऽ रहल हन, ग्रेजुएशन के। आँय? ग्रेजुएशन के तैयारी। तैयारी। अहाँके बेटी के पेट में बच्चा ये। की कहलियै? पेट में बच्चे या 3 महीना के। हर समझी। हर पगला समझी। गेली हन यहाँ। हाय हाय, हमरा बाप से ने बतियाओ, हमरा से बतियाओ। हाय, ग्रेजुएशन करैत करता हमार जल्द पेट में आबि गेलै हन। सही तऽ। यौ। आबि गेलै हन। हमर बेटी कुमार है, अखनी पढ़ाई लिखाई करै छलै। आँय? हाय बाप के आलुआ, अखन के सबटा हमरा पोल खुला है। फिर पढ़ाई लिखाई करै छै। बात कथी है? पेट में धिया पुता केना भेलै? केना भेलै? केना भेलै? देखियौ, एकर हमर मतलब जरूर सबटा तक करै। गार्जियन जे हमर लेमहान है का। लेमान। बुझलियै? यानी कि मंगला। हाँ। उएह है। वएह हमर घर के गार्जियन भेलै का। यौ बौआ, ओकरे पूरा जिम्मेदारी देने अपना बेटी के पढ़ावे के, लिखावे के, शादी विवाह सबटा करे के। बुझलियै बात यार? हाँ, तऽ हमर गार्जियन हमर नेमहाने है। एहिमे हम किछु नहि कऽ ओहो सकै छी। आब की इसका भेलै, केना मतलब भेलै? है ये जो किया है से एकर जीजे किया है, जो किया है से एकर जीजा किया है, लेकिन जीजा के छोड़ेंगे नहीं। बाबूजी मुँह की ताकै छथिन? फोन कऽ कऽ मंगला के बोलाबथिन। अरे, हमरो में नंबर होतै, ई मंगला बुआ के नंबर तऽ हमरो फोन में होतै। लाओ, फोन करबे अपने से। करत। नंबर अपने से होबे फोन करबै। करत। बुझियौ। हेलो। हाँ, हेलो सारू भाई। सारू भाई। की हाल समाचार? हाँ, समाचार ठीक है। केहन मंगले सोहाग रात? सोहाग रात, सोहाग रात, सोहाग रात के की कहिए? सोहाग रात तऽ बाद में जे हेतै से हेतै। कहलहुँ कि अहाँ आउ ने, पार्टी जाता रखबै छियै हम। आँय, हाँ, आबै छी। ओ, भोज रखलिए? हाँ। हाँ हाँ हाँ, शादी के खुशी में। ठीक ठीक है, आबै। अच्छा, ठीक है, ठीक है, रखती हैं, रखती हैं, रखती हैं। हाँ, भौजी। हाँ। धरू धरू धरू। दाइ, केहन मन करै हो का? की दिक्कत हौ, की परेशानी हौ? आँय, देखै छी लेमहन ओतऽ जाइ तलवार भाँजि रहलै हन। आँय, कहीं एहन नहि होय कि हमरा काटि दिया। की भेलौ? बाबू। आँय? सारू भाई, सारू भाई। ए, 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 नहीं मारियो, नहीं मारियो, नहीं मारियो। गद्दारी हमरा साथे, हमरा साथे गद्दारी। करू राष्ट्रीय सँ। पेट में दे दिया पुता जन्मा के आ तकर बाद हमरा साथे बियाह करा दे। राष्ट्रीय बात करू ने कोनो। बहुत बड़का गद्दारी केलु अहाँ। बचा ले। अहाँके जान से मारि दे, जान से मारि दे, जान से मारि दे। हाय, कोनो भी बात है, राष्ट्रीय सँ करू ने, पूछ तऽ पहिले। ई कोन की लीला? भेल जे हमरा मारे पर तुलि गेली? हाय, मर्डर कऽ देब, मर्डर कऽ देब। लेमहन, की सुन रहलियै हम? आँय? पूरा जिम्मेवारी अहाँके ऊपर देने रही जे हमर बेटीके जे जे मन करतै तऽ अहाँ लियौ जिम्मेवारी। आइ आइ नमहर की दुनू बात कहै है का? आँय, ई की हम सुनि रहलियै हन? से कहियो एहन तरह के बात कला कर बैठाओ आराम से पहिले बैठाओ आराम से आ कहियो एहन तरह के बात आखिर किया भेलै चुनल बाबा पूछू ना कहै छी कहै छी बात कहै छी आखिर ई सब केना भेलै केना भेलै एकरा लऽ जाइ छलियै कन कोचिंग पढ़ाबै लए स्कूल पढ़ाबै लए हाँ ओहे पढ़ाबते पढ़ाबते में दुनू आदमी के प्यार भऽ गेलै हाँ आ प्यार करते करते ही ही में हूँ हूँ भऽ गेलै बाप अरे रे तोरा बाप बहिन दैया हाँ में ही ही भऽ गेलै हो दैबा सुनलखिन की हम सुनि रहल आ छी से लड़की के बच्चा के कपार में थोप देलियै तोरी बहिनी ई बात के छुपावे के लेल ना एकरा से हम बियाह करा देलियै अरे तोरी के आने के यानी कि तो दोसर के जन्मायल धिया पुता हम अपन हमरा बाबू बाबू कहे नहीं तऽ की भऽ गेलै ओनाहितो बान्हल घर आ जलमायल बेटा केकरो केकरो नसीब आइले होई भनमा गद्दारी केलहुँ हन हमरा संगे गद्दारी केलहुँ हन यहाँ आँय हमर बेटी के जिंदगी बर्बाद कऽ कऽ आ हमर दोसरो बेटी के जिंदगी बर्बाद कऽ देलियै आँय, ओकरा ओना नहि हेतै बाबूजी ओकरा घर में बंद कऽ के हम मारबै आई एकदम से घर में बंद कऽ के मारबै हमरा साथे गद्दार कला लऽ जाओ लऽ जाओ पकड़ कऽ जा जा जा। आ बानू खुम्हे आ चार के मारू ओकरा बाप रे दैया के बाप। दैया चुनलाल बउआ बड गुस्सा में है हम ना जान घर में की करते नहीं करते दैबा आब हो, खून दैबा। होते कि की होते पुलिस की एतै, हम की होते सुनै छी गेदाय गेदाय कह गे गे धोतिया गे निमझनिया गे कथी हम सुनै छ गे पहिले बाजल नहीं भेलै आइ। एकरा कि हमरा जी सब चक्कर हा हम कहलियै जे बाप के मान रखबी देखो सारू भाई गरमाओ ने कोनो बात जे है ना ठंडा तरीका से सोचल करू हर समस्या के समाधान है कर अहाँके इहे दिक्कत न भेल कि हम सच्चाई बात अहाँके नहीं कहलू लेकिन की करती बाते तेहन भऽ गेल छलै सिचुएशने तेहन छलै जे बात के झाँपि तोपि के हमरा बियाह कराबे पड़लै बुझलियै है तऽ झाँपि पोति के बियाह करेलहुँ तऽ कि जलमे धिया पुता वाला कपार में हमरा साटै छी आँय? जकरा पेट में धिया पुता रहतै ओकरा हमरा कपार में साटि देलहुँ यौ तऽ की भऽ गेलै धिया पुता है तऽ आँय अहाँ लड़की के नहि देखै छियै कते सुन्दर है अहाँके एहि जन्म के अगलो जन्म में बियाह होत अहाँ अपन कद काठी देखै छियै आँय अपन हाइट देखै छियै एक प्यार प्यार से विकलांग छी कुबर निकलल है बात करै छी कन अरे देखियौ ढोल जे फूटि जाइ है तऽ ओकरा छड़ा के फेर से ढोल के बजबै है कि नहि बजबै है हाँ से तऽ बजबै ही तऽ एनाहिते अगर कनिया के धिया पुता है तऽ की भऽ गेलै आँय अहाँ चिंता नहि करू ओकर सारा खर्च जब तक धिया पुता पेट में रहतै ना बच्चा होतै जब तक जवान होतै तऽ ओकर पूरा खर्च हम दऽ देब मतलब पूरा जिम्मेवारी अहाँ उठबै छी हाँ अहाँ खाली एक्सेप्ट कऽ लिअ ने राखि लिअ ने पत्नी स्वीकार कऽ लिअ बस तऽ फेर ओ जे धिया पुता हेतै तऽ हमरा बाबू बाबू कहत हमरा नहि नीक लागत तऽ केकरा कहतै केकरा कहतै अहीँके ने पप्पा कहत हमरा थोड़ी कहतै बात करै छी अभियो कम से कम हौसला बढ़ाओ हौसला बढ़ाओ खुश रहू खुश रहू आ दुनू सारू आदमी जे गला में गला मिलू आ हमरा जे मारि देबै तऽ फेर अहाँके सारू के कहत चोट बेसी लागि गेल नहि चोट देखै छियै, बेसी चोट लागि गेल लागल नहि पूरा की पनाट पर तते जोर से मारलक अहाँके बाबू टेंगारी से जे जेना बुझाय कि की कहै छी टेटर लागि गेल अरे एना मोन भऽ गेल छल जेना लगल कि हमर दादा साक्षात सहाय भऽ गेल हमरा देह पर की कहै छी ताहिके लए के अहाँके हम मारि बैठलहुँ चलू कोई बात नहीं जे भेलै से भेलै हंसा तू गे ये नाव हंसा देला तू आय, यहाँ दिन देखे के सारू हाँ, सारू। हाँ सारू हाँ सारू हाँ सारू की बौआ भऽ गेल बात विचार भऽ गेलै सब गोटे अपने अपने घर जाओ बात विचार भऽ गेलै हाँ हाँ भऽ गेलै रे कथी बात विचार कऽ लेले दुनू आदमी आपस में अरे उहे कि कते चाउर लगते कते दालि लगते कते तरकारी लगते की सारू भाई है आ चितम्बा कहै छी का चितम्बा कहै छी हैं ई जा। कथी में दालि लगतै कथी में तरकारी लगतै चलो तो हमरा साथे सब बात हम रास्ता में हिनका समझा देब। हाँ हाँ सारू बाय बाय यो बौआ की बात है कम से कम कहू ना भौजी अहाँके हम बाद में बता देब बात न बता जब धिया पुता भऽ जेतै ने तब बता देब छठिया गेदा गेदा अहीं हाँ। कोनो बात बुझबो नहीं केलियै अहाँ अरे सब की जाइए केलियै अब भी जाइए घर वो हमरा बता घर ने जाइए हमरा बता ने हाँ बाबू तोरा तो बते जाइए ना जाइए ना हमरा की है बहू अहाँ के धिया पुता अहाँ के आ, होत, जाइए अहाँ जाइए जाओ। बाबू हाँ बात एक्चुअली में ये है हाँ। कि देखिए भले दोसर के धिया पुता जन्मायल रहेगा लेकिन पापा पापा तो हमरे कहेगा कहेगा से तऽ कहबे कर अरे वो नहीं तो कहा कहावत में है कि बान्हल घर आ जन्मायल बेटा किस्मते वाला के मिले है हैं? वो नहीं तो तू तो हमरा लेल बियाह के लेल केते ने तू छानबीन केलहा से तऽ हम बहुते छानबीन केलियै, बहुते गाँवमे। लेकिन हमरा बियाह होइ छलै नहि से तऽ नहि होइ छै अब बुझक बड़ा किस्मत से हमरा ई कनिया मिलल है तऽ एकरा हमरा चलबै दए के नहीं तो ठीक छै ठीक देखा छै ट्रेन पटरिए पर चले है तब ये नीक लागे है आ पटरी छोड़ के रोड पर जेतै चले ले चलतै नहि चलतै तऽ ताहि दुआरे हमरा चलबै दे के ठीक छै, ठीक चलै छियै हम ठीक सहरसा छै। मनबै लए।